नमस्कार, टोडी समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। रेल कर्मचारी सबके आइ से तालीम देल गेल मुख्य प्रशंसा। नेपाल रेलवे कंपनी जनकपुर जयनगर रेल संचालन करऽ लेल 60 गोटे कर्मचारी के नियुक्त केने अछि। हुनका सबके आइ से तालीम देल गेल बुझऽ में सेहो आयल अछि। कंपनी के तत्कालीन महाप्रबंधक गुरु भट्टराय 150 कर्मचारी नियुक्त केने छलनि, मुदा भट्टराय के हटा कऽ सरकार निरंजन झा के महाप्रबंधक बनौने बाद ओ सब कर्मचारी सबके पद मुक्त केलथि। अखन झा 60 गोटे कर्मचारी नियुक्त करैत तालीम देबऽ शुरू केने छनि। नियुक्त कयल गेल कर्मचारी मध्य 26 गोटे भारतीय प्राविधिक रहल छनि। Loco pilot, signal man, station master, ticket काट आ गेट पॉइंट के काज करऽ लेल तत्काल 60 गोटे कर्मचारी नियुक्त कयल गेल बताओल गेल अछि। ओ सबके तालीम दऽ कऽ दक्ष बनाओल गेल अछि तऽ फागुन भीतर रेल संचालन के तैयारी सेहो कयल गेल नेपाल रेलवे कंपनी जानकारी देने अछि। जनकपुर जयनगर रेल मार्ग संचालन के लेल आनल गेल रेल करीब 16 महीना के बाद काल्हि शनि दिन भिनसर से परीक्षण कयल गेल छल। कोरोना वायरस के ओमिक्रॉन वेरिएंट संक्रमण दर बढ़ऽ लगलाक बाद कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र सीसीएमसीआई के नियंत्रण आ रोकथाम के विषय में छलफल तीव्र केने अछि। सिंह दरबार में रवि दिन बैसल बैसार में पड़ोसी देश भारत लगायत देश सब में ओमिक्रॉन वायरस के संक्रमण दर बढ़ रहल आ नेपाल में सेहो संक्रमण दर बढ़ि रहला से एहि के नियंत्रण के विषय में छलफल भेल अछि। बैसार में कोरोना संक्रमण फैल सकबाक क्षेत्र के बंद करब विषय में सेहो छलफल कयल गेल जानकारी देलनि। कोरोना वायरस के संक्रमण सेहो बढ़ क्रम में देखल गेला से विद्यालय के हुँदे विदा थप करत तैयारी सीसीएमसी से कयल गेल अछि। नेपाल में ओमिक्रॉन संक्रमित के संख्या बढ़लाक बाद एहि के रोकथाम के चुनौती सेहो बढ़ल अछि। गृह मंत्रालय थप 9टा जिला के प्रमुख जिला अधिकारी हेरफेर केने अछि, जाहिमे धनुषा के प्रमुख जिला अधिकारी बंधु प्रसाद बास्तोला सेहो पड़ल छथि। बास्तोला गृह मंत्रालय में तानल गेल छथि तऽ गृह मंत्रालय में रहल सुरेंद्र पौडेल धनुषा के सीडीओ बनि कऽ आबऽ लागल जानकारी रहल अछि। जनमत पार्टी के केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर सी के राउत किसान आंदोलन अंतर्गत पुस 30 गते सबटा जिला के सदर मुकाम में महारैली कर घोषणा केने छनि। फेसबुक में रहल अपन सचिवालय पेज मार्फत डॉक्टर राउत यह घोषणा केलथि। किसान के मल खाद सहज रूप से समय में देबऽ पर, सिंचाई के व्यवस्था कर, किसान के पेंशन देबऽ लगायत के 11 बुंदे मांग के अर्थ रचनात्मक जुलूस निकालल हुनकर कहब छल। घोषणा कयल गेल कार्यक्रम में उच्च स्तरीय समिति गठन करऽ लेल भैंसी जुलूस निकाल उल्लेख केलथि। एहि के अर्थ सत्ताधारी सब किछु मतलब नहि केलनि तऽ भैंसी अछि कहि कऽ अध्यक्ष डॉक्टर राउत के कहब छल। एहिना किसान कार्ड के व्यवस्था करऽ, वोट कार्ड आ प्ले कार्ड देखाबऽ प्रदर्शन करऽ, किसान के पेंशन के लेल गोरु रैली, गोरु गाडा रैली, हर रैली आ कोदारो रैली कर जेहन कार्यक्रम सब तय कयल गेल अछि। अध्यक्ष डॉक्टर राउत आंदोलन सफल करऽ लेल संबंधित निकाय में ज्ञापन पत्र देबऽ, प्रचार प्रसार करऽ आ युवा दस्ता बनाबऽ कार्य सब सुचारू राखऽ कार्यकर्ता के निर्देशन देने छथि। धनुषा में लागू औषध के कारोबार बढ़ैत गेल अछि। प्रहरी 4 महीना के अवधि में 40 गोटे युवक ऊपर लागू औषध ओसार पसार केने आरोप में मुद्दा चलौने अछि। चालू आर्थिक वर्ष के साउन से अगहन धरि जिला प्रहरी कार्यालय धनुषा 40 गोटे ऊपर लागू औषध एन नियंत्रण अंतर्गत मुद्दा चलेने जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देने अछि। यह अवधि में पकड़ायल सब में से 130 किलोग्राम गांजा, 2845 टा नाइट्रावेट टैबलेट, स्पामोप्रोक्सिविन 42 टा कैप्सूल तथा 4 बोतल स्पोपल बरामद केने प्रहरी जानकारी के तथ्यांक देखौने अछि। पर्यावरण अभियंता दिलीप महतो की हत्या के आज 2 वर्ष पूरा भेल अछि। घर लग रहल औरही नदी में होइत आयल अवैध दोहन रोकऽ लेल भिनसरे नदी के कात में गेल 2076 पूस 25 गते में धनुषा के मिथिला नगर पालिका 5 श्रीपुर के ओम प्रकाश उर्फ दिलीप के ट्रक से पीट कऽ हत्या कयल गेल छल। 24 वर्षक युवक दिलीप 3 वर्ष घर परिवार के नदी में घर अगल बगल रहल अवैध दोहन विरुद्ध के अभियान सक्रिय केने छलनि। हत्या अभियोग में पकड़ायल 6 गोटे मध्य मुख्य अभियुक्त चुरिया माई बालुआ उद्योग प्रशोधन उद्योग के संचालक विपिन महतो सहित 6 गोटे पूर्व पक्ष के लेल थुना में रहल संगे 3 गोटे धरौटी में रिहा भ चुकल छनि। 2076 माघ 30 गते धनुषा जिल्ला अदालत के आदेश में क्रसर संचालक विपिन महतो, टिपर चालक मुनिन्द्र महतो, लोडर चालक रंजीत उर्फ जितेंद्र महतो हाल पूर्व पक्ष के लेल थुना में रहल छनि। दिलीप संगे नदी लंगेल हुनकर पड़ोसी रोशन कुमार यादव, सत्यनारायण महतो आ शत्रुघ्न महतो के जनही 25,000 धरौटी लऽ कऽ व्याह समय साधारण तारीख में रिहा कयल गेल छल। अहिना घटना पश्चात फरार रहल क्रसर संचालक विपिन के भैया विनोद महतो अदालत में हाजिर भऽ कऽ रिहा भऽ चुकल छनि। हत्या में संलग्न प्रहरी आ किछु जनप्रतिनिधि बीच ई सब बचल परिवारजन के दाबी रहल अछि। घटना के बाद बिना मुचुड़का लाश उठेने इलाका प्रहरी कार्यालय ढलकेबर के तत्कालीन इंस्पेक्टर राम कुमार यादव आ मिथिला नगर पालिका 5 के वडा अध्यक्ष श्याम यादव शंका के घेरा में पड़ल छलनि। ई घटना में राष्ट्रीय मानवाधिकार आयोग सेहो छानबीन केलथि। आयोग के छानबीन सब बचल अपराधी सब कार्यवाही के दायरा में आनब परिवारजन लगायत के आम जन सामन में विश्वास बढ़ौने छलनि। घटना के 2 दिन पश्चात आयोग प्रेस विज्ञप्ति जारी करैत हत्या प्रकरण के अनुसंधान शुरू केने जानकारी करौलनि। मुदा 2 वर्ष समय बीत गेलो पर आयोग अखन धरि प्रतिवेदन सार्वजनिकरण नहि सकल छनि। आब आयोग अनुसंधान भेलो पर प्रतिवेदन आंतरिक राखल गेल जानकारी करबैत प्रहरी के अनुसंधाने के भर पड़ल जानकारी देलक अछि। 1 वर्ष आगा घटना के विभिन्न कोण से अनुसंधान जारी रहल आ पूरा भेलाक बाद प्रतिवेदन सार्वजनिक कर वक्तव्य देने पंछे के आयोग प्रदेश 2 कार्यालय के प्रमुख वीर बहादुर मगर दोसर वर्ष में आबि कऽ अपन बात पूरा बदलने छनि। ओ आब प्रहरी से भेल अनुसंधान आ कार्यवाही प्रक्रिया के निगरानी कर काज भऽ रहल जानकारी देलनि। दिलीप के हत्या विषय में हमर सभक आंतरिक रिपोर्ट तैयार भऽ चुकल हुनकर कहब छल। राजविराज नगरपालिका कृषि विश्वविद्यालय के 26 बीघा जगह देबऽ लागल अछि। नगरपालिका वार्ड नंबर 13 में 26 बीघा 8 कट्ठा 18 धूर जगह देबऽ निर्णय केलक अछि। विश्वविद्यालय संबंधी विधेयक पारित आ उद्घाटन संगे निर्माण के लेल जगह भाड़ा में लेबऽ प्रक्रिया शुरू कयल गेल छै। नगरपालिका के नगर कार्यपालिका बीतल पुस 2 गते बैसार से 30 वर्ष के लेल भाड़ा में देब निर्णय केने नगर प्रमुख शंभू प्रसाद यादव जानकारी देलथि। प्रदेश सरकार सप्तरी में विश्वविद्यालय खोलऽ निर्णय करैत अगहन 21 गते डॉक्टर वैद्यनाथ महतो के उपकुलपति नियुक्त करैत मंसिर 27 गते राजविराज में विश्वविद्यालय के उद्घाटन कयल गेल छल। पुस 8 में प्रदेश सभा से विश्वविद्यालय संबंधी विधेयक पारित भेल छल त प्रदेश सरकार के प्रवक्ता समेत रहल अर्थमंत्री शैलेंद्र प्रसाद शाह कृषि विश्वविद्यालय निर्माण के लेल चालू आर्थिक वर्ष में 31 करोड़ रुपया विनियोजन कयल गेल जानकारी देलनि। विश्वविद्यालय प्रदेश सरकार के उच्च प्राथमिकता में रहल अछि। बजट के कारण एहि के निर्माण में कोनो समस्या नहीं हैत ओ कहलनि। कृषि क्षेत्र में उच्च जनशक्ति उत्पादन कर उद्देश्य के साथ विश्वविद्यालय स्थापना के तैयारी कयल गेल मंत्री शाह के कहब रहल अछि। विश्वविद्यालय निर्माण आ संचालन के लेल कमती में 100 बीघा जगह आवश्यक भेल उपकुलपति महतो के कहब रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत में बीतल 24 घंटा में कोरोना वायरस से थप 1,59,632 गोटे संक्रमित भेल केंद्रीय स्वास्थ्य तथा परिवार कल्याण मंत्रालय रवि दिन जानकारी देने अछि। एहि संगे भारत में कोरोना शुरू भेल समय से अखन धरि 3,55,08,000 संक्रमित भेल छनि। अखन बतऽ 3,523 गोटे ओमिक्रॉन के संक्रमित रहल मंत्रालय रवि दिन जानकारी देने अछि। ओमिक्रॉन के संक्रमित में 1,409 गोटे संगे कोरोना मुक्त भेल सेहो जानकारी रहल अछि। भारत में एखन संक्रमित अवस्था में रहला सँ संख्या 5,90,611 रहल अछि। बीतल 24 घंटा में भारत में 40,863 गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल छनि। संगे भारत में कोरोना के कारण मृत्यु भेल सबके संख्या 4,83,790 रहल मंत्रालय थप जानकारी देलनि। भारत में सन 2021 के जनवरी 16 से कोरोना वायरस विरुद्ध के खोप अभियान शुरू कयल गेल छल। वएह समय से अखन धरि 1,51,57,60,000 से बेसी के खोप लगाओल गेल मंत्रालय जानकारी देलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।